मकर संक्रांति के संगे ही मिथिला में बेटी बहिन सभक एकटा बड खास पाबनि शुरू होइत छैक, जेकरा तुसारी पूजा कहल जाइत अछि। ई पाबनि कुमारी कन्या सब एतेक कनकनी ठंडी में सेहो भोर का उठि कऽ नीक वर आ सुखी जीवनक कामना लऽ कऽ माता गौरी का आराधना करैत छथि। एकर विधि तऽ बड प्यारी छैक। गोबर सँ नीपल आंगन में सुंदर अरिपन बनावल जाइत अछि आ बेल पात पर सुपारी राखि कऽ माता गौरी का आवाहन कयल जाइत अछि। ई अनुष्ठान कुंभ संक्रांति धरि पूरे एक महीना चलैत अछि। अंतिम दिन कन्या सब नव नव साड़ी पहिर कऽ गौरी पूजन करैत छथि। 14टा बर्तन पर पिठार लगा कऽ ओहि में मालपुआ चूड़ा भर कऽ सुहागिन सबके उसगरा देल जाइत छैक आ शिव पार्वती विवाहक पारंपरिक लोकगीत गावल जाइत अछि। अगला दिन भोर का गौरी विसर्जन कऽ कऽ ई अनुष्ठान पूर्ण होइत अछि। ई मात्र एकटा व्रत नहि, बल्कि अपन संस्कृति क प्रति मिथिलाक बेटी सभक अटूट विश्वास अछि।